और हॉस्टल से रात में हम सब मधुबनी में गांधी चौक पर हॉस्टल रहे और इंद्र पूजा के मेला लागल रहे सूरी स्कूल पर। आराम से गेट खोल के भाग के चले चलिए ऑर्केस्ट्रा देखे ला। अच्छा। पूरा रात देख लो, भोरे 3 बजे बाबा के उठे से पहले बाहर हुनकर माँ रहे छलखिन ना, बूढ़ी दादी, हुनका से गेट खटखटा ओ खोल दे छलखिन, हम सब जाके सुत रहे छलियै। एही कार्यक्रम के माध्यम से हमरा ई बात पता चलि रहल है जे पहिले ई बात नहि पता छल। देखियौ भेल छै। लोक सब गप सरक्का के फायदा की छै जे एक प्राणी के दोसर प्राणी के विषय में पता चलि रहल छै रौजी बाबू। खाना हमरे बनबऽ के रहैया राति में, तऽ हम किछु ने किछु खाना यौ लोक सब खाना देखलियै। जिज्ञासा मन में जागि जाइ छलैया ओहि एज में जे हमरा छलै जे अच्छा एना के रिलेशन बनि सकै छै जे नानी गाँव के छै कोन लड़की, तऽ ओकरा एकटा होइ छै जिज्ञासा जे देखिए कोन लड़की छै। एना एकटा बात कहब, हिनकर इंटरेस्ट पहिले हमरा में नहि छलै ना। असली पोल खोल। हाँ। हिनकर इंटरेस्ट हमर एकटा दोस्त में छलै ना, हमर पीछे पीछे रोज आबै छलखिन ना, हम हॉस्टल के आबै छथिन तऽ हमरा संगे में हमर दोस्त रहै छलै, ओकर पीछा आबै छलखिन रोज। बाद में पता चलल जे हाँ हिनका तऽ ओ पसंद छै। जतऽ हिनकर घर छलै ने, हिनकर घर के 2 मकान के बाद बायोलॉजी के ट्यूशन होइ छलैया, तऽ हॉस्टल में अलाउ नहि छलै जे हम बाहर ट्यूशन पढ़ि सकै छी, लेकिन ई हॉस्टल वाला के कहि के छलै हम बायो में बहुत कमजोर छी, ट्यूशन के जरूरत है हमरा, हम ओहि जगह पर ट्यूशन पकड़ि लेलियै आ सब इहो सब ओतै पढ़ै छलखिन हेँ। दुनू गोटा के रहै छनि, भोर कऽ हम बनबै छियै, राति कऽ ई रहै छथिन। लेकिन हाँ हमर स्कूल के एकटा टीचर हमरा बहुत पसंद छलै। तऽ ई गप सरका छै ओहि हिसाब से कहि रहल छी जे हमर कनिया चूल्हा सेहो फूकैया आ नौकरी सेहो करै छै आ घरो बढ़िआँ से मैनेज करै छै। जरूर लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, करियौ चैनल के आगू बढ़ाबियौ, सब संगे शेयर करियौ, अपन दोस्त सब सबके भेजियौ वीडियो। तखन बस एतबी। तऽ अहाँ सब अहिना देखैत रहू द मैथिल्स।